आइ जे हम साड़ी लऽ कऽ आबि गेल छी ने, ई बहुत ही सुन्दर साड़ी अछि। अहाँ सब जेनाकि देख सकै छियै, एक मुट्ठीके साड़ी अछि आओर प्योर जॉर्जेटके ई साड़ी भेट जायत अहाँ सबके। आओर एकर ने बॉर्डर जरी वर्क बॉर्डर अछि, जेकि अहाँ सब देख सकै छियै। आओर एहिमे कलर अहाँ सबके 2-3 टा कलर भेट जायत। आओर देखियौ, एहि साड़ी पर ने दुल्हन आओर हाथी के प्रिंट कयल गेल अछि, जेकि बहुत ही सुन्दर, मतलब छूटैवला प्रिंट नहि अछि। आओर देखियौ, कतेक सुन्दर लागि रहल अछि। आइ काल्हि एहन प्रिंटेड साड़ी बहुत चलि रहल अछि। आओर पहिरलाके बाद अहाँ सबके देखबै जे एकर लुक कतेक सुन्दर अबै छै, तऽ अहाँ सबके पहिरो कऽ देखायब हम। आओर एहिमे देख सकै छियै, एकर ब्लाउज जे छै से कंट्रास्टमे ब्लाउज छै। बहुत ही सुन्दर लगतै जखन ई ब्लाउज तैयार हेतै। आओर कतेक लम्बा चौड़ा ब्लाउजके पीस छै, सेहो देख सकै छी। आओर एहि साड़ीके एगो खास बात छै जेकि बहुत ही लम्बा चौड़ा छै। कतबो मतलब हाइट रहए या वेट रहए, अहाँके ई साड़ी छोट नहि पड़त। तऽ यदि अहूँ सबके ई साड़ी चाही तऽ फॉलो कऽ के लिंक या पी पी टाइप करू, हम एकर लिंक दऽ देब।